जनता के घर घर में जाके सेवा देबै और जनता से हमरा सबके अपेक्षा रखने छियै। जनता हमरा सबसे सेवा और नौकर बनाके जनता हमरा सबके रखतै। हमरा सबके जनता मालिक छियै, हमरा सबके नौकर रूप में जनता के काम करबै। हमरा सबके इएह एकटा अपेक्षा रखने छियै जनता से। जी निश्चित रूप से हमरा सबके जनता के कांध में कांध मिला के विकास करै लए हमरा सबके चाहै छियै। जे भी चीज हेतै जे जनता सबके हमरा सबके कोनो भी चीज नहि छुपेबै, पारदर्शी रूप में हमरा सबके काम करबै। इएह हमरा सबके अपना आप में एकटा जनता के साथ प्रतिबद्धता करै छियै। सचेत मीडिया प्रणाली द्वारा संचालित कंकालिनी एफएम 97.7 मेगा हर्ज पर पुनः स्वागत करै छी अपने सबके। आइ हमसब आयल छी नवनिर्वाचित वार्ड अध्यक्ष से बातचीत करे के लेल। एहिठाम बड़ा एकदम हर्षो उल्लास के साथ एहिठाम वातावरण में छै। खास करके कहबै तऽ एहि बेर के स्थानीय चुनाव में हनुमाननगर कंकालिनी नगरपालिका में जे छै नया परिवर्तन, नया सोच के साथ नया नया युवा सब आयल छै। अवश्य एहि बेर एकदम परिवर्तन हेतै से जनता के चेहरा पर, ठोर पर मुस्की जे छै वही से झलकि रहल छै। तऽ ओहि क्रम में एहिठाम हम आयल छी तऽ राजेश्वर ठाकुर जी, आदरणीय अध्यक्ष जी, जे कि वार्ड नंबर 7 में भारी मत से विजय प्राप्त करना छै, तऽ उनका से पहले सबसे पहले हम स्वागत करै छी कार्यक्रम में। जी अपने के स्वागत है। धन्यवाद। तऽ राजेश्वर ठाकुर जी, तऽ राजेश्वर ठाकुर जी बहुत नीक छै, युवा सब हुनकर एकदम साथ में छै। किएक तऽ एहि वार्ड के लेल मात्र नहि, पूरा नगरपालिका में नीक काज सब करना छै। कोनो जनता के आपत विपत पड़ै छै, कोनो किसिम के समस्या आबै छै तऽ हरेक समस्या के समाधान करे के लेल आगू रहै छै राजेश्वर जी। तऽ एहि बेर के चुनाव में की केना भेल ओहि सम्बन्धी की दुई शब्द हम हुनका से अनुभव ला रहल छी। जी तऽ एहि बेर के चुनाव में एतेक सफलता अपने सबके भेटल, 7 नंबर के जनता सब अपने के भारी से भारी मत दए के विजय बनेलक, तऽ एकर कारण की छियै? जी एकदम निश्चित छै जे पहले के चुनाव जे भेल रहे 20 वर्ष के बाद भेल रहे, जनता के सामने में ई चीज नहीं झलकलै जे वास्तव में कोन व्यक्ति के नगरपालिका में लाबऽ पड़तै और नगरपालिका कोन चीज छियै। भरखरे नगरपालिका स्थापना भेल रहे, ताहि खातिर जनता नहीं चिन्ह सकलकै, हाँ मत देलकै और मत देला के बाद जे अपेक्षा रखने रहे से अपेक्षा नहीं मिलला के बाद पुनः इलेक्शन जे भेलै, पुनः हमरा सबके जे टीम के जे जनता चिन्हलकै और पतियलकै जे हमरा सबके जनता के सामने में एकदम स्वच्छ छवि रूप में जे सेवा प्रदान करलिए, ओहि अनुसार जे जनता हमरा सबके मत देलकै। एहि खातिर जनता से हमरा से हमर मालिक छै और जनता हमरा एकटा नौकर के रूप में चिन्हलकै, ताहि खातिर हमरा सबके जनता पतियलकै और जे मालिक अपना आपके बुझैत रहे तकरा जनता नौकर बना के साइड करलकै। इएह हमरा सबके एकटा अपेक्षा छै। तऽ वास्तव में देखल जाय तऽ जखनी चुनाव आबै छै तऽ सब गोटा अपन अपन एजेंडा लए के आबै छै, सब पार्टी वाला सब, जे कि विगत में भी अनुभव करने रहियै जे जीतले तऽ बहुत बढ़िया विकास करते, बहुत बढ़िया काज करते, लेकिन जे अनुसार जनता सब सोच बने रहे ओहि अनुसार नहि भेलै, बहुत दुखित रहे। तऽ एहि बेर जे जीतना छियै तऽ अपने सब केना करबै? जी निश्चित रूप से चीज दोहरतै कि जब तक जीते के रहे छै तऽ कहि देलक जनता के माय बाप छियै, अहीं सब छियै, हरेक चीज। जीत लेला के बाद में बस घर में बंद रहे छै, ओहिठाम से रिमोट चलबैत रहे छै आ जनता के घर में पहुंचनाइ दूर के बात, गामो पर नहीं जाइ छै, सुनैयो के लेल समस्या तैयार नहीं रहे छै। तऽ अहाँ सब तऽ एना नहि ने करबै? जी नहि, हमरा सबके जनता के घर घर में जाके सेवा देबै और जनता से हमरा सबके अपेक्षा रखने छियै। जनता हमरा सबसे सेवा और नौकर बना के जनता हमरा सबके रखतै। हमरा सबके जनता मालिक छियै, हमरा सबके नौकर रूप में जनता के काम करबै। हमरा सबके इएह एकटा अपेक्षा रखने छियै जनता से। तऽ एहि बेर के चुनाव में मुँह तोड़ जवाब देना छै जनता सब, जे देख रहल छियै पहिले चाहे जे सब गोटा एकदम सामंतवाद सब ढौआ खर्चा करि के जीत जेबै, से चीज के एहि बेर चुनाव में जे छै जनता सब एकदम सूझ बूझ चलि एलै पूरा। 21 वर्ष 22 वर्ष 23 वर्ष के देखै छियै युवा सब नया नया आयल छै, नया जोश के साथ आयल छै, तऽ ओ सब अवश्य परिवर्तन करतै। आ परिवर्तन के मतलब इएह होइ छै जे नया व्यक्ति एनाइ। तऽ एहि बेर निश्चित रूप में नया व्यक्ति आयल छै तऽ अपने सब जुड़ल रहबै जनता के साथ में। जी निश्चित रूप से हमरा सबके जनता के कांध में कांध मिला के विकास करै लए हमरा सबके चाहै छियै। जे भी चीज हेतै जे जनता सबके हमरा सबके कोनो भी चीज नहि छुपेबै, पारदर्शी रूप में हमरा सबके काम करबै। इएह हमरा सबके अपना आप में एकटा जनता के साथ प्रतिबद्धता करै छियै। तऽ एहिसँ पहिलुक बार चुनाव में देखल गेलै जे हनुमाननगर कंकालिनी नगरपालिका में जमा एकटा वार्ड में रहे, लेकिन एहि बेर अपने सब 4-4 टा में एकदम हासिल करलिए आ ओहो अपन बल बूता पर करलिए, से जनता सब देख रहल छै। चाहे 11 नंबर के बात है, चाहे 7 नंबर के बात है, कोनो ढौआ के चल खेल के बाते नहि छै। एहिठाम जनता सब अपने सबके विश्वास करलकै, किएक तऽ राति दिन अपने सब मेहनत करै छियै तकर प्रतिफल छै। आ ई जीत निश्चित रूपमे 7 नंबर वार्ड के मात्र नहि छै, सम्पूर्ण जनता सब अपने सबके योगदान देख कऽ आनो वार्ड वाला सब खुशी छै। जी, हमरा सबके विचार, जे व्यक्ति के विचार अच्छा होइ छै निश्चित जनता ओकरा पतियेतै। जकर विचार अहाँके छुपल रहै छै और मुँह पर रहै छै, कुछो करै छै कुछो, ओहि व्यक्तिके जनता एहिना अहाँके साइड करतै। तऽ अपने सब जेना निर्वाचित भेलियै तऽ मीडियामे आबि कऽ बोलै छियै, 10 गोटाके सामनेमे बोलै छियै, लेकिन एहिसँ पहिलो निर्वाचित भेल रहै, चाहे प्रमुख है चाहे वार्ड अध्यक्ष सब है, तऽ जखनी कहियै मीडियामे तऽ मीडियामे कोइ आबै लए नहि चाहै छलै, तऽ एकर कारण की भए सकैए? जे गलत काम करतै तऽ अहाँके सामनेमे जनताके सामनेमे नहि हेतै, जे नीक काम करतै तऽ जनताके सामनेमे निश्चित रूपसँ जेतै। ताहि खातिर हमरा सबके ई बात स्पष्ट रूपसँ कहै छै, हमरा सबके बारम्बार मीडिया साथी सब हमरा सबके आबिके हमरा सबके वार्डमे हमरा सबके कार्यालयमे आबिके तुरन्त निरीक्षण करो, जनताके सामनेमे डायरेक्ट देखाओ जे वास्तवमे ई वार्ड केहन काम करि रहल छै। हमरा सबके अहाँ सबके निमंत्रण दै छी, आमंत्रित करै छी, हमरा सबके आबियौ, हमरा सबके वार्ड देखियौ और जनताके सामनेमे हमरा सबके विचार जे छै, हमरा सबके जे गलत काम करबै से जनताके सामनेमे स्पष्ट रूपसँ अहाँ न्यूज प्रवाह करू। जी, बहुत नीक बात करली। आ जते गोटा सुनि रहल छै, देख रहल छै, सम्पूर्णके हृदय दिलसँ धन्यवाद दै छी जे अपने एकटा बाते से बुझा जाइ छै जे के कते पानिमे छै। तऽ अपने कहलियै जे पूरा मीडिया आओ, हमर सबके जे काज करबै काजके देखू, आ यदि ओहिमे कोनो गलत छै, कोनो किसिमके त्रुटि रहतै तऽ ओकरा एकदम न्यूज प्रवाह करबै। तऽ बड़ा खुशी लगल। एहिसँ झलकि रहल छै जे युवामे कतेक जोश छै, ई चेहरा सब जते देखा रहल छै, कोनो कल छप्पन नहि छै एहि सबमे। तऽ अपने सबके बहुत बहुत शुभकामना। आ हमरा सबके कंकालिनी एफएम जते गोटा सुनै छै तऽ हुनका सबके लेल एतेक नीक विचार राखि देलियै, एहिसँ अवश्य सीख मिलतै से हम विश्वास करै छी। आ आबै वाला समयमे अपना सबके तऽ जे छै नया चेहरा सब आयल छै, तऽ आइसँ काज शुरू भए गेल। अपने सबके प्रमाण पत्र देख रहल छी, 2079 साल आइ 6 गते नहि तऽ आइ 6 गते छियै, जेठ महीनाके 6 गते, तऽ अपने सबके प्रमाण पत्र सेहो एहिठाम वितरण भेलै। तऽ आइसँ अपने सबके कार्यभार शुरू होबऽ जा रहल छै। तऽ आबै वाला दिनमे अपने सबके जनताके कोनो भरोसा दै लए चाहै छियै, बोल भरोसा दै लए चाहै छियै किछु, तऽ किएक तऽ समय यऽ, तऽ अखनी कहि दियौ, प्रतिबद्धता करि दियौ जे ई चीज गवाही रहतै। जते गोटा सुनै छै जे जैतना कार्यभार लेने छल जेठ महीनाके 6 गते, तऽ अध्यक्ष जी ई कहने रहै, लेकिन ओहि अनुसार काज नहि करै छै। तऽ अपनेके कहब जे हम प्रतिबद्धता एकटा करि दैके लेल। जी, 7 नंबर वार्डके जनता सब कार्य करे के समय में कुछ न कुछ सना तेना कमी कमजोरी होइ छै, तऽ एहिके लिए बड़का कमजोरी नहि कहल जाइ छै, नाबूझ में भए सकै छै। लेकिन हम अहाँ से अहाँ और जन समुदाय से प्रतिबद्धता करै छियै, हमरा सबके साथ जे हमर टीम विजय भेल छै, यहाँ के वार्ड नंबर 4 के 14 से 56 मतदाता छै, हमरा सबके 14 से 56 मतदाता हमरा सबके मत देलक यऽ, तब आइ हमरा सबके विजय भेलू यऽ। हमरा सबके ई कहै लए चाहै छै, जनता के साथ अगर कोनो भी समस्या पड़तै तऽ कंधा में कंधा मिला के हमरा सबके चलबै और ओकर दुख सुख में संग देबै। हम अहाँके इएह प्रतिबद्धता करै छी जे जनता के साथ हमरा सबसे कोनो भी कमी कमजोरी नहि हेतै। बेस, तऽ बहुत बहुत धन्यवाद, एते नीक समय देलियै अपना कंकालिनी एफएम के लेल, हृदय दिल से धन्यवाद दै छी। Thank you, धन्यवाद।